लगी ओकर पता नहीं कथी करी हो। हाँ हेलो। हाँ कतऽ छी? ए कनि हम कनि बकरी चरबै छी। कोई फोन नहि करै छी आइ फोन तऽ बोलौते बोलौते लागि गेल। की कहब हे बड़ काम करऽ पड़ै छै बकरी भी नहि चरबऽ पड़ै छै आइ काल्हि देखै छियै अखाड़ महिना खेत रोपऽ पड़ै छै। भेंट करला नहि एबै? ए बाप रे अहाँ कहबै हम नहि एबै भऽ सकै छै? एते दिन से फोन नहि लगी आ बहुते बात। ए की आबै छी की कहबै आइ काल्हि घर मोबाइल स्विच ऑफ करके राखि देने रहै छै। जल्दी आउ। हाँ हमरो तऽ बहुत मन करै छल अहाँके भेटै लए। अच्छा जल्दी आबू जल्दी। हाँ तऽ एलियै हे हम 2 मिनट में चलि गेलियै अहाँ लग। कतऽ छियै? यहाँ एगो आम के पेड़ हबे। ए चंदू बाबा के अथी लुची गाछ छै ततऽ? हाँ ओतऽ। ए लिअ लिअ हे हम दौड़ते चलाबै छी। जल्दी आउ। अभी तक नहीं एलियै। फिर फोन करै छी एकरा। 2 मिनट में कहै छलियै अबै अभी तक नहीं एलियै पता नहीं कब अती। हाँ हेलो। कभी अभी आओ। ए चलि एलियै जे बाप रे बाप अहूँ जे छियै ने आज के रहै छै फोन धरा सीना लगा दै छियै। की कहबै ये कोइ भेट गेलै ने तऽ ओकरे जरा कनि गप सप करऽ लगलियै। ए कहू केना की छै तऽ? ठीक है अपन कहू ना। ए अपना की कहबै हे आइ काल्हि भरि दिना बकरी चरबऽ पड़ैए आ खेती ततबे बिया उखाड़ै छियै। घरमे एकटा भौजी छै ओहो आब लाटेमे लऽ जाइत रहै छै। तो बिया उखाड़ैत रहू ना हम तऽ बोलाबै छी तऽ फोनो नहि लगैया नहि अबै छी। नहि नहि बात करै छी। अहाँ केलियै तखन हम एलियै ने। आँय मोबाइल राखि लै छियै कते बढ़िआँ हे आइ काल्हि अहाँ नहि रहै छियै ने हम दिन राति अहीँके सोचैत रहै छलियै। अबै छी नहि बात करै छी। ए बाप रे बाप आबै नहि छै अहाँ फोन करबै हम नहि एबै भऽ सकै छै? आँय हमरा तऽ शंखा लागि गेल छल अहाँ पर। कैला? हम कहलियै आब एते दिनसँ फोन नहि करै छै दोसर छौड़ा जरा चलि गेलै की ताहि दुआरे हम कहलियै हमरा जब तक ओ पहिने फोन नहि करै तब तक हम नहि करबै। अच्छा आइ की इंतजारमे छलियै? हाँ तऽ अहाँके 1 महीना भऽ गेल ने जहियासँ जे अखाड़ चढ़लै तहियासँ कहियो अहाँ फोन केलियै हमरा? अहाँ करै छी फोन बात करै छी हटू। अहाँके तऽ मम्मियो उठा लै छै ताहि दुआरे हम डरसँ नहि करैत रहै छी। अच्छा ठीक हवे हटाउ बैग सबके। सुनू ने हे अहाँके ई माला ओहिना जे कीन देलियै कते बढ़िआँ लगै छै ने। हे बाप रे बाप मोबाइलो हे चूड़ी आइ काल्हि देलियै गा कि कोइ देले बा? हमरा शंखा लगैया अहाँ पर। किनली चूड़ी के देती या? हमरा तऽ डर मारैत रहैया कखनो काल हे हमरा छोड़ि के अहाँ ककरो जगह चलि जाइ छियै तऽ हमरा बड़ दुख लगै। अहाँ नहि एबै तऽ जेबे करब ने? तेना नहि कहू हम हे हम अहीँके छियै नहि बुझै छियै। ओहिना के ने लहानमे खिएलियै ओतऽ गेलियै हे आओर जनकपुर नहि केहन मन्दिर आओर छै घुमि एलियै कते बढ़िआँ लगै छलै ने। हाँ बहुते अच्छा लगै छलै। लेकिन हमरा एकटा चीज अहाँके नहि नीक लगै। बोलू। छोरंगा जे लगेने छियै ने ललका लगन लाइट मारतै। अच्छा लाइट मारतै? हाँ हाँ। अच्छा ठीक ठीक। तऽ कहू ने आओर की सब करै छी तऽ पढ़ाइ लिखाइ केहन बढ़िआँ चलै छै ने? हाँ बढ़िआँ चलै। यहाँ बकरी चराउ। आब की करबै हमरा कहलहुँ अहाँ हमरा पढ़ा दू साँझके तऽ अहाँ सेहो नहि पढ़ा दै छियै। अहाँ घरेके पढ़ा दू। हमरा घरमे नहि कतहु तऽ गाछियो वृक्षीमे जेना एखन भेटै छै तखन तो पढ़ा देबै तऽ हम कनि तऽ भऽ जेबै ने। नहि तऽ लोक कहतै हे एकर घरवाली एते पढ़ल छै आ ई देखियै अपना बकरी आ बिया उखाड़ै छै से कहते ने यार। हाँ से हमर नसीब में छलै पकड़ायल। नहि नहि हे तेहन गप नहि करियै अहाँ जे छियै ने बाबू अहाँके देखै छी ने तऽ कतबो हम दुखी रहै छियै तऽ हँसिते रहै छियै। हाँ हाँ ओ तऽ हेबे करै। तब आओर सुनाउ तऽ मेला केना छै तऽ कहाँ ने मेला लगल छै लहानमे? जबै चलू ने। जेबै ने? चलू। हेतै आइ आइ कतऽ जेबै आब एखन ओरा गेल हेतै तऽ एखन अपना सबके साँझके जेबै ने। ए जिलेबी घुमुआ घुमुआ वाला आ ललका रसगुल्ला जे रहै छै गो बाबू लेकिन रसगुल्ला जे तऽ अहीं लगै छै हम रसगुल्ला की खेबै नहि ताहि दुआरे। तब बाप रे बाप हे ई किनलियै गाय का? हाँ लेकिन बड़ी बढ़िआँ रहै हमरा बिन पुछले किनलियै ठीक नहि लगैया हमरा। आ तऽ फोने नहि करै छी कहियो नहि मिले लए आबै छी तऽ कथी अहाँके कथी करू बिन कपड़े के रहि जाउ कपड़ा तऽ किने पड़ी ने। कपड़ा बाप रे बाप कपड़ा नहि पिन्हबै तऽ बुझै छियै बुढ़वा आर धोती फड़ा लेतै ताहि दुआरे। कपड़ा कीनऽ पड़तै, पिन्हऽ पड़तै। आब नहि बुझै छियै, समय साल खराब छै, ताहि लऽ कऽ आइ कतहु नहि जायब। नहि असगर उसगर नहि जायब कतहु, अपन घरेमे रहब, पढ़ै लिखै लए जायब, बुझलियै ने? ताहि दुआरे हे आब कथी कहब, हमहूँ जाइ छियै। बकरी ठोकि देने छलियै, बुझलियै? आ साँझ पड़ैवला छै आ बाबू आरके सब छै खेतेमे। कहतै छौड़ा कतऽ चलि गेलै? कहै छलै ककर फोन कियौ? तऽ हम कहलियै नहि, ओहिना एकटा साथी केने छै, आबै छी भेँट के। ए। ताहि लऽ कऽ, बुझलियै? आओर सब बढ़िआँ छै ने? हाँ, बढ़िया छै। ए, बाप रे बाप, हे हे, अहाँ जे हमरा संगे हाथ मिला लेतियै तऽ गो बाप मने के स्वर्गे मे रहितियै। नहि। हाँ। चलू ने तऽ अपना आरके। चलू। बाप रे बाप, कते बढ़िआँ छै।